स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। मिथिलांचल सहित आइ देश भरि नागपंचमी के रमझम रहल मुख्य प्रसंग सँ। प्रत्येक वर्ष सावन शुक्ल पंचमी के दिन मनायल जाय वाला नागपंचमी पाबनि आइ परंपरा अनुसार नाग के पूजा अर्चना कऽ कऽ घर के गेट समेत नाग के प्रतिमा बनाओल जाइत अछि। एहिना नाग के प्रतिमा बनेला सँ वर्ष भरि घर में नाग, साँप आ बिच्छी लगायत के जीव सँ दुख नहि हैत, साथे अग्नि, मेघ आ ठनका के भय सँ सेहो बच सकैत धार्मिक विश्वास रहल नेपाल पंचांग निर्णायक समिति के पूर्व अध्यक्ष एवं धर्मशास्त्रविद प्राध्यापक डाक्टर रामचंद्र गौतम जानकारी देने छनि। नाग पूजा के प्रचलन वैदिक काल सँ शुरू भेल अछि। वैदिक मान्यता अनुसार नाग के सर्पक राजा मानल जाइत अछि। नाग पितलनि तऽ पानि के अभाव रहला सँ पानि के लेल सेहो नाग के खुशी करऽ लेल पूजा करबाक परंपरा रहैत आयल अछि। बरहापूर्ण में उल्लेख भेल अनुसार श्रावण शुक्ल पंचमी में नागराज संग ब्रह्मा के संवाद रहला के दिन सेहो आइ के दिन नाग पूजा के लेल प्रसिद्ध मानल गेल अछि। प्रत्येक घर में नाग रहैत अछि। घर के जमीन नीचा रहल नाग पितेलनि तऽ घर के जगह भतक संगे धार्मिक विश्वास रहल संगे नाग के पूजा करबाक परंपरा निरंतरता रहल अछि। नाग के विष्णु आ शिव के रूप में समेत मानव प्रचलन वैदिक सनातन काल सँ रहल अछि। भगवान शिव के नाग के माला लगाबऽ आ भगवान विष्णु जल ऊपर शेष नाग के सैया में फनक के छाता ओढ़ि कऽ शयन कऽ रहला सँ दुनू भगवान के नाग के रूप में मानल जाइत अछि। प्रथम पूजा के अधिकार पेने भगवान गणेश के सेहो एकटा हाथ में नाग रहैत अछि। भगवान विष्णु के अवतार के रूप में जन्म लेने श्री रामचंद्र के भाई लक्ष्मण आ कृष्ण के भैया बलराम सेहो शेषनाग के अवतार के रूप में रहल परंपरा वैदिक अनुसार रहल अछि। दुनू गोटे दुर्जन के नाश कऽ कऽ सज्जन के रक्षा के लेल भगवान विष्णु के अवतार के रूप में जन्म लेने श्रीराम आ कृष्ण के सहयोग कर जन्म लेने कथा विभिन्न पुराण में उल्लेख रहल अछि। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री लालबाबू राउत उद्योग मित्री वातावरण प्रदेश के समृद्धि के मूल आधार रहल जिक्र केने छथि। मध्य प्रदेश सरकार बारा के सिमरा में आयोजना कयल गेल औद्योगिक सम्मेलन के संबोधन करैत मुख्यमंत्री राउत औद्योगिक मैत्री वातावरण बिना प्रदेश अथवा देश के समृद्धि के परिकल्पना समेत होबऽ नहि सकत जिक्र केने छनि। प्रदेश सरकार उद्योग सबके लेल विशेष पैकेज के कार्यक्रम अनलो पर संघीय कानून के अभाव में कार्यान्वयन कर समस्या भऽ रहल उल्लेख करैत मुख्यमंत्री राउत जगह के स्वामित्व हस्तांतरण लगायत के प्रक्रिया अविलंब शुरू कर संघीय सरकार संग मांग समेत केने छथि। सबसे बेसी मानव जनशक्ति विदेश जाय प्रदेश के रूप में समेत रहल मध्य प्रदेश के युवा सबके उचित तालीम के व्यवस्था कऽ कऽ स्वदेशे में रोजगारी उपलब्ध कराबऽ प्रदेश सरकार के योजना में सहकार्य करब मुख्यमंत्री राउत उद्योगी सबके आग्रह समेत केलथि। उद्योग धंधा सबके स्थापना से लऽ कऽ संचालक धरि के उत्पादन विभिन्न समस्या सबके समाधान करब प्रदेश सरकार एक द्वार प्रणाली मार्फत आगा बढ़ल स्मरण करबैत मुख्यमंत्री राउत प्रदेश सरकार काल्हि मात्र वीरगंज में उद्योग विभाग स्थापना करऽ निर्णय केला सँ बड़का सहयोग हैत विश्वास व्यक्त केने छथि। महोत्तरी के बर्दिवास में आईसीयू आ वेंटिलेटर के अभाव में सर्पदंश के गंभीर बिरामी सबके मृत्यु भेलाक बाद प्रधानमंत्री के निर्देशन में स्वास्थ्य मंत्रालय आईसीयू आ वेंटिलेटर उपलब्ध करौलक अछि। बर्दिवास स्थित सर्पदंश उपचार केंद्र में स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय आईसीयू आ वेंटिलेटर उपलब्ध करेने अछि। आईसीयू आ वेंटिलेटर नहि रहला सँ केंद्र में सर्पदंश के गंभीर अवस्था के रोगी सबके अकाल में मृत्यु भऽ रहल अछि। लंबा समय सँ स्थानीय सब केंद्र में वेंटिलेटर सहित इलाज के व्यवस्था के मांग केने छलनि। 2 दिन पहिने ही पूर्व मंत्री समेत रहल माओवादी केंद्र के नेता गिरिराज मणि पोखरेल नेतृत्व के टोली प्रधानमंत्री शेरबहादुर देउबा के भेंट कऽ कऽ केंद्र के लेल वेंटिलेटर मांग केने छलनि। बर्दिवास नगरपालिका में समेत गत वर्ष वेंटिलेटर मांग करैत स्वास्थ्य विभाग के पत्राचार केने छल। स्वास्थ्य विभाग प्रधानमंत्री देउबा के निर्देशन में करीब 26 लाख रुपया मूल्य बराबर के वेंटिलेटर सोमदिन बर्दिवास नगरपालिका के मेयर प्रहलाद कुमार छेत्री के हस्तांतरण केलक अछि। बीतल शनि दिन विषालु सांप के कटाई सँ बर्दिवास नगरपालिका 4 के पब्लिक स्कूल के प्रिंसिपल युवराज श्रेष्ठ के मृत्यु भेल छल। हिनकर सांप कटना संगे सर्पदंश उपचार केंद्र में लऽ जाओल गेल, मुदा वेंटिलेटर अभाव में हिनकर मृत्यु भेल अछि। मंगल दिन जनकपुर धाम में पत्रकार सम्मेलन के आयोजना केने अध्यक्ष दास सरकार अखन धरि सब नागरिक के मतदाता नामावली में नाम दर्ता कर वातावरण सृजना कर नहीं सकल आरोप लगौने छैन। ओ जिला स्थित निर्वाचन कार्यालय आ इलाका प्रशासन कार्यालय मार्फत मतदाता नामावली संकलन केने में एक गोटे मात्र कर्मचारी फारम भरबाक, रुजु करबाक आ कंप्यूटर में फोटो घिचबाक काज कर रहला से भीड़भाड़ अधिक रहल संगे एक हफ्ता धरि सर्वसाधारण जनता के पालो नहीं एला के बाद अधिक गोटे मतदाता नामावली में अपन नाम दर्ता कराब से छूटल जिक्र केने छलनि। निर्वाचन कार्यालय में सेहो पहुँच के आधार में नाम दर्ता करबाक काज भ रहल वडा अध्यक्ष, पालिका प्रमुख सब कर्मचारी सब संग के मेल मिलाप में अपन अपन आदमी के नाम मात्रे दर्ता कराबऽ लागल हिनकर आरोप रहल अछि। स्थानीय तह के निर्वाचन पश्चात असार 1 गते से पुनः निर्वाचन कार्यालय आ इलाका प्रशासन कार्यालय मार्फत नामावली संकलन करबाक काज शुरू भेल। तहिना ई समय में खेती पाती के काज सेहो रहला से महिला आ गरीब दलित सब खेती पाती में लागल बाद नाम दर्ता कराबऽ से वंचित भ रहल हिनकर कहब छल। अखन सरकार नागरिकता निष्पक्ष निर्वाचनका लागि निर्वाचन सम्बन्धी कानुन सबै दल र उम्मेद्वार तथा मतदातालाई समान तथा न्यायोचित हुनुपर्छ र सबै योग्य नागरिकलाई मतदाता नामावलीमा नाम दर्ता गर्ने अवसर दिनुपर्छ। तर सरकारले अझै पनि सबै नागरिकलाई मतदाता नामावलीमा नाम दर्ता गर्ने वातावरण सिर्जना गर्न सकेको छैन। अझै मतदाता नामावलीमा नाम छुटेकाहरूलाई किन थप समय दिनुपर्छ त? स्थानीय तहको निर्वाचन अघि महिला, दलित लगायत सीमान्तकृत समुदायहरूको नाम छुट्न गयो। जिल्ला स्थित निर्वाचन कार्यालय र इलाका प्रशासन कार्यालय मार्फत मतदाता नामावली सङ्कलन गरिए पनि एकजना मात्र कर्मचारीले फारम भर्ने, जुरु गर्ने र कम्प्युटरमा फोटो खिच्ने काम गर्नु परेकोले भिडभाड धेरै भयो। एक हप्तासम्म पनि सर्वसाधारण अखन सरकार नागरिकता संबंधी ऐन संशोधन क चुकल अछि। गृह मंत्रालय के अनुसार नया विधेयक अनुसार जन्मसिद्ध के आधार में 16 लाख संतान वंशज के नागरिकता पायत। विधेयक में असोज 3 गते 2072 से अगाडि जन्म के आधार में नागरिकता प्राप्त केने नागरिक के संतान के बाबू आ माई दुनू गोटे नेपाल के रहल अवस्था में 16 वर्ष पूरा भेलाक बाद वंशज के आधार में नागरिकता प्राप्त कर उल्लेख रहल अछि। नागरिकता ऐन 2063 अनुसार 49टा जिला में 1,90,726 गोटे के जन्मसिद्ध नागरिकता बाँटल गेल अछि। मुदा मतदाता नामावली संकलन के लेल समय सीमा नहि थपला से ई लाखों युवा सब मतदाता सब वंचित होबाक लगभग पक्का रहल अछि। मंसिर 4 में चुनाव केने संगे किछु समय थप क मतदाता नामावली में महिला, दलित आ जन्मसिद्ध नागरिक के संतान सबके समेत मतदान कर पाब अवस्था सृजना कर पड़त दलित सरोकार मंच मांग केलक अछि। धनुषा में लागू औषध सहित एक गोटे के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। जिला के मिथिला बिहारी नगरपालिका 6 तारापट्टी रहनिहार करीब 27 वर्षक प्रवीण यादव के नियंत्रण में लेल गेल अछि। सोमदिन विशेष सूचना के आधार में पहुंचल प्रहरी टोली जनकपुर धाम उप महानगरपालिका 5 देवान पोखर स्थित ज 10 प 313 नंबर के मोटरसाइकिल में रहल यादव ऊपर शंका लागल बाद चेक जांच केने में नियंत्रण में लेल गेल जिला प्रहरी कार्यालय धनुषा के प्रवक्ता तथा प्रहरी नायब उपरीक्षक प्रदीप बहादुर छेत्री जानकारी देने छनि। हिनकर संग में से प्रतिबंधित लागू औषध नाइट्रावेट टैबलेट 525 पीस बरामद भेल डीएसपी छेत्री जानकारी देलनि। नियंत्रण में रहल यादव के जिला प्रहरी कार्यालय धनुषा में आनल गेल संगे लागू औषध मुद्दा में 5 दिन के म्याद थप करैत थप अनुसंधान आगा बढ़ाओल गेल प्रहरी जानकारी देलक अछि। नेपाल में थप 814 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 2762 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 509 गोटे संगे 2653 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 305 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। कोरोना के कारण मंगल दिन किनको मृत्यु नहीं भेल मंत्रालय जानकारी देलक अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप 299 गोटे संक्रमित कोरोना संक्रमण से नीक होइत अखन धरि नेपाल में 9,70,625 गोटे संक्रमित नीक भेल छनि। संगे अखन नेपाल में 5,144 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा के सेहो सरकार में सहभागी करत तैयारी केलक अछि। सरकार संसद से नागरिकता ऐन पारित केने बाद लोसपा सरकार में जाय सकारात्मक देखल गेल अछि। लोसपा अध्यक्ष महंत ठाकुर निकट एक गोटे नेता के अनुसार सरकार में सहभागी होब सैद्धांतिक सहमति बनल सरकार में जायब कहल गेल अछि, मुदा अखन समय ठीके नहि कहबाक अवस्था रहल हिनकर कहब छल। संगे ओ अपने सब उठेने प्रमुख मुद्दा नागरिकता विधेयक रहल राष्ट्रपति सँ प्रमाणीकरण होब चरण में रहल अछि। लोसपा सरकार में जाय के लेल नागरिकता विधेयक पारित कार्यकर्ता के लगायल गेल झूठ मुद्दा फिर्ता लगायत के शर्त रखने छल। महोत्तरी आ कैलाली के टीकापुर में लोसपा के नेता कार्यकर्ता पर झूठा मुद्दा लगाओल गेल, तहिना थाना में रहल कार्यकर्ता के रिहा करब मांग रखने छल। सर्वोच्च में विचाराधीन रहला से किछु कर नहि सकब लोसपा नेता कहलनि। फिर्ता लेल जाय मुद्दा सबके संबंध में प्रधानमंत्री संग छलफल भऽ रहल अछि। लोसपा सरकार में सहभागी होबय लेल कमती में दूटा मंत्रालय के मांग केने अछि। थप एक राज्य मंत्री सेहो लोसपा के मांग में रहल अछि। प्रधानमंत्री देउबा मंत्रिपरिषद के सदस्य सबके जिम्मेवारी हेरफेर कर जानकारी देलो पर अपन पार्टी के देने हिनकर कहब छल। प्रधानमंत्री देउबा सक्रियता जतेक जल्दी देखाइत ओतेक जल्दी लोसपा सरकार में सहभागी हैत लोसपा के नेता सबके कहब रहल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री भवानी प्रसाद खापू बच्चा के माय के स्तनपान में शैक्षिक वर्गीय सब व्यवस्था भऽ रहल जिक्र केने छथि। विश्व स्तनपान सप्ताह के अवसर में परोपकार प्रस्तुति तथा स्त्री रोग अस्पताल मंगल दिन काठमांडू में आयोजना केने कार्यक्रम में मंत्री खापुंग हरेक बच्चा माय के स्तनपान कर सकबाक नैसर्गिक अधिकार रहल कहैत इनका सबके अधिकार हनन होबऽ लागल जिक्र केने छनि। ओ अधिक स्वास्थ्य संस्था सब में सेहो स्तनपान के संबंध में विभिन्न कार्यक्रम सब आनल गेलो पर प्रभावकारी होबऽ नहि सकल धारणा रखलथि। स्तनपान कराबऽ के संख्या कर्णाली प्रदेश में अधिक देखल गेल संगे बागमती प्रदेश में स्तनपान कराबऽ के संख्या में कमी आयल अछि। ओ स्तनपान कम कराबऽ के कारण पत्ता लगाब प्रभावकारी कार्यान्वयन कर जिक्र केने छलथि। र चाहिँ स्तनपान कम गराउने सङ्ख्या बागमती प्रदेशमा देखियो। अब यो चाहिँ मलाई अचम्म के लाग्यो भने अब यो विकास निर्माणको अग्रसरतामा सबभन्दा पछि देखिने कर्णाली, अनि त्यो चाहिँ यहाँ चाहिँ अघि देखियो। यसको मतलब कर्णाली प्रदेशका जनतालाई त धन्यवाद भन्नुपर्ने हो। विश्व स्तनपान सप्ताह के अवसर में उक्त अस्पताल में बेबी मिल्क बैंक सेहो स्थापना कयल गेल अछि। जन्म से लऽ कऽ 6 महीना धरि के शिशु के अनिवार्य रूप में माय के दूध मात्रे खुआबऽ पड़ रहला सँ प्रशस्त्र दूध आबे वएह के लेल माय के दूध संरक्षण कऽ कऽ राखब बेबी मिल्क बैंक स्थापना कयल गेल अस्पताल स्रोत जानकारी देने छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ तोला में 200 रुपया से बढ़ल अछि। आइ सोन तोला के 95,600 रुपया में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देने अछि। तहिना आइ चांदी के दाम स्थिर रहल अछि। चांदी काल्हि जेहन आइ तोला के 1,220 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत दक्षिणी राज्य केरला में मंकी पॉक्स सँ पहिल एक गोटे के मृत्यु भेल पुष्टि कयल गेल अछि। अखन संयुक्त अरब इमिरेट्स सँ उक्त राज्य में आयल 22 वर्षक युवक के मंकी पॉक्स के कारण मृत्यु भेल जानकारी देलक अछि। केरला के स्वास्थ्य मंत्री वीना जॉर्ज ई व्यक्ति के शुरू में विदेश में परीक्षण के क्रम में मंकी पॉक्स पॉजिटिव देखल गेल बतौलथि। हिनकर मृत्यु बाद परीक्षण कयल गेल नमूना सब में सेहो वायरस भेटल मंत्री जर्जा जानकारी देने छनि। मंकी पॉक्स के कारण अफ्रीका बाहेक ई 4 मृत्यु रहल अछि। एहिसँ पहिने स्पेन में 2 गोटे तहिना ब्राजील में 1 गोटे के मंकी पॉक्स के कारण मृत्यु भेल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सब अपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।